नमस्कार, कोरोना विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। कोरोना के संक्रमण बढ़ैत गेलाके बाद सब केओ अपन अपन ठामसँ जेकरा जतेक भऽ सकै छै ओहि हिसाबसँ सहयोग कऽ रहल छै। सरकार अपन काज कऽ रहल छै। एकर संग संगे विभिन्न सामाजिक संघ संगठन सब सेहो अपन दिससँ काज कऽ रहल छै, काज आगाँ बढ़ौने छै कि कोरोना रोकथाम आ नियंत्रणमे केना कऽ सहयोग कयल जा सकै छै। एहि क्रममे एकटा जनकपुर धामके स्कूल ऑफ डेमोक्रेसी कहिके एकटा संगठन छै, संस्था छै, ओहि अन्तर्गत एकटा कोरोना रोकथाम आ नियंत्रणमे सहयोग हेतु एकटा टीम बनाओल गेल छै, जेकर नाम छै कोविड-19 क्विक रेस्पॉन्स टीम। ई की छै, एकर काज की छै, आइ एहि विषयमे चर्चा करऽ जा रहल छै। एकर संगे कोरोना रोकथाम आ नियंत्रणमे आखिर केंद्र सरकार आ प्रदेश सरकार जे काज कर रहल छै, ई केहन छै, की की सुधार करऽ पड़तै, अहू विषयमे चर्चा करब। अखन जुड़ल छै कोविड-19 क्विक रेस्पॉन्स टीम के सदस्य राकेश विक्रम शाह, तहिना डॉक्टर गौरांग मिश्र। सबसँ पहिले हुनका दुनू गोटेके स्वागत करै छी। अपने दुनू गोटेके स्वागत छै। शुरुआत राकेश जी से करऽ चाहब। राकेश जी, जे एकटा ई कोविड-19 क्विक रेस्पॉन्स टीम बनौलिए अपने सब, एकर आवश्यकता किया पड़लै? अभी के जे अवस्था छै ऐसे कोई अलग नहीं है, सबके जानकारी लगभग भइए गेल अब जे हमसब कोन दौर से गुजरि रहल छी। कहियो नहि सोचल अवस्था हमरा सबके बीच में आयल छै। ओना तऽ कहबै तऽ ई लगभग माघ महीना से फागुन महीना से पूरा विश्व भर में ई आपरूपी एगो पैदा भेल कोरोना महामारी के एगो अथी शुरू भेलै। लेकिन हमर सबके नेपाल में कनिका लेट होइते होइते चैत 11 गते से लॉकडाउन शुरू भेलै एगो संक्रमित देखला के बाद। तऽ विदेशी अनुभव और जेना यूरोप सबमे लोक सबके जे जोन किसिम के ऐसे अवस्था भेलै, मृत्यु होबे लगलै और जे एगो डर सृजना भेलै, ताहि किसिम से ओकर सतर्कता के लेल, ओहिसे बाँचे के लेल नेपाल सरकार चैत 11 गते से लॉकडाउन घोषणा कलकै। चैत 11 गते से लॉकडाउन घोषणा करैत करैत अपने आइ भाद्र 6 गते भऽ गेलै। 5 महीना 6 महीना के दरमियान तऽ हमसब प्रत्यक्ष अनुभव कऽ चुकल छी। तऽ ओहि लेकर के शायद कोरोना महामारी के संदर्भ में आब बेसी बाजे के हमरा आवश्यकता नहि छै। लेकिन एहि 5-6 महीना के में अभी भी, अभी जबकि अवस्था और विकराल भेल, शुरुआत में भी तहिया से लेके अभी तक ले राज्य के तरफ से कोनो जेहन किसिम के काज सब होबे के चाहे छलैया, जनता के सूचित कराबे के, सतर्क कराबे के, उनका सबके सुरक्षा के निमित्त जे सब काज करे के छलैया, एगो लॉकडाउन के अलावा और हरेक चीज में जनता के प्राणघाती उहे तीनू तरह के सरकार और जनप्रतिनिधि जेकर काम है जनता के जीव धन के सुरक्षा करे के, सेहे सब ओकरा लागी अहाँ के खतरा भऽ गेलै। उहे सब जनता के दुश्मन भऽ गेलै, कैला ओकर सबके निकम्मापन अदूरदर्शिता के कारण। तऽ एहि बीचे विभिन्न सामाजिक संघ संस्था सब, नागरिक समाज सब, बुद्धिजीवी, समाजसेवी लोक सब अगाड़ी बढ़ि के अपने देखले होबै, हमरा बार बार ओकरा नहि जोड़े पड़तै, राहत सामग्री के उपलब्ध करलकै गरीब दैनिक जलाधार मजदूर के, तेनाहिते विभिन्न किसिम के सहयोग सब जे एहि बीच में महामारी में लोक के आवश्यकता पड़लै सर्वसाधारण के, तऽ ओहिमे मध्यस्थता के आवश्यकता पड़लै। तऽ ताहिमे हमसब चैत 11 गते से अभी तक ले निरंतर खटले गेल छी। एक लॉकडाउन चरण खत्म भेला के बाद दोसरका लॉकडाउन शुरू भेलै। एहि बीच में अभी अवस्था जे देखबै तऽ असल में जे देश विदेश से जे हल्ला और जे सूचना अबै छलै, तऽ हमसब शुरुआत में कनि बेसी सतर्क रही, दूर रही, प्रशासन भी बेसी छलै टाइट करले, लॉकडाउन सख्ती से पालना होइ छलै। लेकिन तहिया हमसब विदेशी के सुनि के अपना व्यक्तिगत अनुभव नहि छली करले, तैयो पालन करली। लेकिन ओ बेसी दिन भेला के बाद सरकार के कोनो उपयुक्त प्लान नहि भेला के बाद आब असल में जे ओहि टाइम में जे कहल गेल छलै कि 50-55 बरस से बेसी उमेर के लोक के साथ बेसी खतरा है, एहि किसिम के भऽ रहल है, तऽ हमसब 4 महीना पहिले से लॉकडाउन में छी। लेकिन जे ओहि टाइम में हल्ला छलैया इटली के देख के, अमेरिका के देख के, चाइना के देख के या अन्य देश के देख के, से अनुभव वास्तविक में अवस्था अभी आके शुरू भेलैया। ई एहन अवस्था आब शुरू भेलैया। हम प्रत्यक्ष अपने के मार्फत से बता दी कि आबे वाला समय में स्वर्ग द्वारी जे कही ना, शमशान घाट और कब्रिस्तान के कमी भऽ जेतै। नॉन कोविड आ कोविड पेशेंट के लेल अलगे अलगे कब्रिस्तान और अलगे अलगे शमशान घाट के व्यवस्थापन करे पड़तै, से अवस्था अभी जाके छै। लेकिन अभी के समय में विगत में जे कनि मनि एगो शुरुआती दौर में जे छलै तेजी से गवर्नमेंट अगाड़ी आयल डैशिंग रूप में, तेहन कुछो नहि देखल गेलै। तीनू तरह के सरकार फेर रहै। केंद्र सरकार अपन कुर्सी के तालमेल में लागल है, प्रदेश सरकार हमेशा रुआवासी में लागल रहे है, और स्थानीय सरकार 2800 के कम 2800 के तकिया के खोल किने में, 8000 के जाजिम किने में, 1.5 करोड़ के गाड़ी चढ़े में, लगायत के काम के अलावा दोसर जनता के लागि कोनो माय बाप नहीं। इहे सब समस्या देख के अहाँ सब अग्रसरता देखलिए। व्यक्तिगत इंडिविजुअली करै छलियै, लेकिन कनिका और मास में करल जाए, कनी बेसी मात्रा में करल जाए, कनी जनता के इजिली पहुंच होय, संस्थागत से बैनर बना के हम सब नंबर दू और एकर मात्रा बढ़ते जा रहा है। लोग के विचलन अन्योलता कुछ ज्यादा ही बढ़ चुकल है कि उपचार नहीं पाबि के लोग मरि रहल है, खान पीन नहीं पाबि के आत्महत्या कर रहल है, 2000 लोग आत्महत्या कर गेलै। तो ओहिमे हम सब अपन किछु कनको लोग के जनता के बीच में जाके किछु सहयोग कर सकी, एगो मानवीय सेवा के नाता से हम सब अगाड़ी एलिए और इस संस्था के गठन कर लिए। जी डॉक्टर साहब, डॉक्टर साहब कोविड-19 रिस्पॉन्स टीम जे छै तेकर सलाहकार सेहो छै। तऽ डॉक्टर साहब जेनाकि आइए अहाँ सब मुख्यमंत्री सहित मंत्री सबके भेंटघाट सेहो केने रहियै, सर सलाह सेहो देने रहियै, की की भेलै वास्तवमे बातचीत सब? देखियौ हमर सबके कुछ स्ट्रीट बुंदागत बात रहे ओहिठाम। एकटा की रहे कि यदि हमरा सबके उपचार करे के है बीमारी के, तो पहले बीमारी के बारे में पता होए पड़ते, जे कि यहाँ संभवे नहीं भ रहा है। यदि आइ कोई आदमी के हम अभी एकटा बात मान के चलल जाओ कि कोई भी बुखार के कोविड बुखार मानल जाओ जब तक कि ओकरा अपने डायग्नोसिस कऽ के नकारि नहि दै छियै। अभी के स्थिति अपने की है। तऽ ओहि अवस्था में जेना बतेलन अखनी राकेश जी कि लॉकडाउन के मतलब कथी रहे। लॉकडाउन में तो सब कुछ जनैत रहिए कि लॉकडाउन के बाद जीरो तऽ नहीं भऽ जेतै, लेकिन सरकार ओहि बीच में अपन प्रिपरेशन करै छै। प्रिपरेशन नामक चीज भऽ नहि सकलै। महामारी केंद्र के अंतर्गत अबै छलियै तऽ छोड़ि देलकै प्रदेश पर, प्रदेश के सम्हालि नहि पड़लै अपन समय पर। स्थिति यहाँ दू चारि गो है कि अब एगो आइ हम इहे एग्जाम्पल ओहूठाम देने छलियै ने साधारण भाषा में कि 2000 आदमी के खाना बनाबे के है, 2 गो रसोईया है या 2 गो चूल्हा है तो 7 दिन लगबे करतै। तो ओकरा यदि जल्दी करे के है तो एके गो उपाय छै ओहिमे कि अहाँ रसोईया बढ़ा दियौ, चूल्हा बढ़ा दियौ। इहे चीज अभी तक यहाँ जे चीज संभव नहीं भऽ सकलै कि रिपोर्ट आबऽ में 7 दिन 10 दिन 15 दिन लागऽ लगलै। ओहिमे बीमारी अन्योल में, डॉक्टर अन्योल में, एकर इलाज कयल कहाँ तो जानिए नहीं सकै छियै। काठमांडू के आई स्थिति है कि 4 घंटा में रिपोर्ट दे छै। हमरा सबके यहाँ अभियो लंबा है। कारण एक हफ्ता लागै यहाँ लोड बढ़, लोड बढ़ है ताहिके लागी हमरा कुछ मशीन बेसी थपऽ के चाही, हमरा कुछ होइके लागी टेक्नीशियन थपऽ के है, टेक्नीशियन के कमी है नहीं आ मशीन अपने के किनऽ के है। ओहिमे हम सब इहो हुनका सबके सलाह देने रहियै जे वस्तुनिष्ठ सलाह की है कि सामान अहाँ जे किनबै ओकर मुख्यतया कि ओकर कोन क्वालिटी के सामान खरीद रहल छी। ओहो के लागी हम सब आइ सलाह देलियै ने कि कनिका कैबिनेट से डिसीजन एक लाइन के कऽ लेबै आ जे बेस्ट सामान मशीन है जैसे कि बेस्ट रिजल्ट आ सकै छै वो है FDA approved. 3-3 जगह के अप्रूवल है, जेना FDA के अप्रूवल है वो बेस्ट होइ छै। ओहिसँ कमजोर माने EAU के है, यूरोपियन यूनियन के, ओहिसँ कमजोर एशियन है। तऽ हमसब यदि बढ़िया डिपेंडेबल मशीन लेबै तऽ ओकर रिपोर्ट पर भी विश्वास कर सकै छियै, गुणस्तरीय रिपोर्ट होतै। हम इहे हमसब सलाह देली कि स्वास्थ्य मुख्य अपने सबके सलाह ई रहल है कि पीसीआर मशीन के संख्या बढ़ाओल जाए ने, जैसे मात्र बढ़ायल नहीं जाए, इलाज जी परीक्षण गुणस्तरीय हो, FDA approved हो। अब अस्पतालों में आयल है ने पीसीआर मशीन जे चलबे नहीं करे, तो एहन चीज नहीं होए चाही कि चलबे नहीं करे, मशीन किना जाए 4 दिन चलले फिर 4 दिन बंद हो जाए। ओहि के लागी मुख्य बात रही कि FDA approval हो चाहे। तो FDA approval के लागी बस कनिका कैबिनेट से डिसीजन करे कि जतेक अभियो जे चीज अभी केने छथिन टेंडर जे 5 दिन में फाइनलाइज होतै ओकरो तऽ स्थगित कऽ के FDA में कयल जा सकै छै कि जे सामान अति गुणस्तर के हेतै हमर पेशेंट के सुरक्षा तऽ होतै। जी जेनाकि प्रदेश सरकार के जो बात कयल जाय तऽ बहुत निर्णय सब होइ छै ने। वेंटिलेटर किनऽ के बात छलै, 5 महीना भऽ गेलै अखन तक नहि खरीद भेलैए। ई बहुत बात सब छै जे सब घोषणा होइ छै, बजट अबै छै, लेकिन खरीद नहि होइ छै ने। बहुत किसिमके समस्या सब तऽ देखल जाइ छै। तऽ ई समस्या सब सेहो सुनौने होबै अपने सब। तऽ जतेक उपराग प्रदेश दू सरकार पर भऽ रहल छै, तऽ प्रदेश दू सरकारके मुख्यमंत्रीसँ लऽ कऽ मंत्री धरिके हुनका सब पर एक किसिमके जे चिन्ता हुअके चाही, जे हिसाबसँ प्रदेश दूमे कि कोरोना संक्रमितके संख्या घटाबी, रोकथाम करी, तऽ चिन्ता ओहन अपने सब भेटलियै हुनका सबके ओहन छलै चिन्ता? कहै तऽ छलै ने कि हम बहुत चीज कर चुकल छी, हम सब जिलामे पीसीआर दऽ रहल छी मशीन, लेकिन हमरा तऽ इहे कि जब गुणस्तर नहीं रहती तऽ खाली मशीन गेला से की होते। आइसोलेशन में 6टा वेंटिलेटर है, लेकिन ओकर ऑपरेट करे वाला कोई ना है, तो ओहिसे मतलब तऽ ना है। जनकपुर अंचल अस्पताल में मात्र 4टा डायलिसिस मशीन है, आई के जानकारी जे हमरा प्राप्त भेल है, आ पेशेंट के संख्या ओते कि ओहो में कोरोना पॉजिटिव पेशेंट भी जकरा लगी सेपरेट डायलिसिस ना है मशीन, जे किनायल है ओकरा अबै छै तऽ मिस्त्री कहै छै नहि बनावला है। स्वाभाविक है जे स्तर के हमरा सबके बाध्यतावश किनाइ छै, जब तक एहिमे कनिका फेरबदल नहि कयल जेतै, स्ट्रिक्ट नहि होतै सरकार, तब तक तऽ ई चीज से हमरा सबके झेलऽ पड़तै। तऽ एकटा एकटा बात डॉक्टर साहब, अपने तऽ जी अपने अंचल अस्पतालके पूर्व मेसु सेहो छी, अपने मेसु भऽ कऽ काज कऽ चुकल छी, तऽ हम अपनेसँ ई बुझऽ चाहै छियै कि तहिया केंद्र सरकार माथत छलैए ने अंचल अस्पताल, जब प्रादेशिक भेलै तऽ प्रदेश सरकार माथत एलै, तऽ हम ई बुझऽ चाहै छी जेनाकि कि प्रदेश सरकार ई कहैत रहलैए कि हमरा अधिकार नहि देने छै, ई नहि करऽ पबै छी, ओ नहि करऽ पबै छी, ओ ई उपराग तऽ अखन धरि छिते छै। तऽ हम अपनेसँ ई बुझऽ चाहै छी कि ई स्वास्थ्य क्षेत्रके इन्हांस करऽके लेल, एकरा आओर बढ़िआँ बनाबऽके लेल के रोकने छै प्रदेश दू सरकार? नहि, कोई नहि रोकने छै। ई किनका हमरा एहि शब्द से तऽ हम किनको किनको माने नहि रखै छी हिनका सबके साथ। एहि लागी कि यदि केंद्र है, प्रादेशिक सरकार से केंद्र घोषणा कर चुकल है, ऊपर से केंद्र सरकार के यहाँ संघीय डॉक्टर भी काफी हैं, संघीय यहाँ के और सब भी कर्मचारी काफी हैं, वो तो हिनका हेल्पे भऽ रहल है, एहन तो कोई चीज नहीं कि हेल्प नहीं भऽ रहल है। संघीय हेल्प कर्मचारी में देखिए रहल छियनि, हिनका सामान में देखिए रहल छियनि, इंफ्रास्ट्रक्चर जो अभी है सभी संघीय ही है, ऊपर से हिनका प्रादेशिक भी है, इनका रोक तो कोई नहीं रहल इनका गाड़ी बढ़ावे ला, इनका तो जते का गाड़ी चाहथिन तते गाड़ी बढ़ावे। बोर्ड परिवर्तन भेल छै, पहिले अंचल छलै, अखन प्रादेशिक भऽ गेलै। जी राकेश जी, राकेश जी अपनहु आइ गेल रहियै हुनका सबसँ भेंट के लिए, तऽ की रिस्पॉन्स एलियै? जेनाकि अपने सबके जे टीम बनल छै क्विक रिस्पॉन्स टीम कहि कऽ, तऽ एहि टीम जोड़े सहकार्य करी, कोनो सहयोग करी, तेहन कोनो कोनो बात? स्कूल ऑफ डेमोक्रेसी के संस्था के अंतर्गत कोविड-19 क्विक रेस्पॉन्स टीम कह के हम सब 3 दिन अगाड़ी गठन कर ले छी, जोन के मार्फत हम सब अभी ई 3-4 दिन में भी एते ज्यादा व्यस्तता छै, 12 15 20 टा पेशेंट हम सब डील कर लिया, 4 टा 5 टा के एम्बुलेंस के उपाय करके काठमांडू रेफर करे के, मतलब एम्बुलेंस के भी मध्यस्थता नहीं होई, एम्बुलेंस नहीं भेटिए, 10 गो 12 गो पेशेंट के। खैर ई सब हम सब विगत से भी करते आयल छी, लेकिन आब एकरा ई टीम के तऽ राकेश जी, हिसाब से हमरा पहिले बताउ। एकटा ई बात बता देल जाय कि जे टीम जे बनल छै ने quick response team, कोविड-19 क्विक रेस्पॉन्स टीम, तऽ ई टीम के 1 2 3 मुख्य मुख्य काज की छै वास्तव में? देखियौ, हम सब अभी बेसिक्स 5 गो बुंदागत बात रखले छियै। एक तऽ अभी के की देखबै अहाँ के, सर्वप्रथम हम सब आइ जे मुख्यमंत्री कार्यालय में गेल छलियै तऽ उपचार के अभाव में लोक मृत्यु नहीं हुई, उ सरकारी संयंत्र सुधार करे के उनकर सबके जिम्मा है। ग्राउंड लेवल पर हम सब की देख लिया जे किनका अहाँ के सोशल डिसिप्लिन के जे कमी है और लैक ऑफ नॉलेज, समाज में मैच्योरिटी के जे कमी है, जेना की बता कहू अहाँ के बढ़िया से बढ़िया पेशेंट अगर ओकरा एक पोका ब्लड चाही तो अभी कोई ब्लड दे वाला अहाँ के नहीं मिलत, तो ओहन समय में हम सब ब्लड एक पोका ब्लड दे से भी जान बचेबै, आ 50 लाख के वेंटिलेटर से भी जाने बचते और एक पोका ब्लड से भी जाने बचते। तो हम सब ब्लड के उपाय करके कलेक्शन करके डोनेशन करके रात के 2 बजे जाके दै छी, जब भी रहल तब भी जाके दै छी। एम्बुलेंस के आवश्यकता पड़ल तो एम्बुलेंस खोज के ओकरा रेफर करे के। अभी के समय में हम एतबे बात बता सकै छी अहाँ के, हम सब की केकरो किछो दे सकै छी, कुछ ला के तो हम सब नहीं सामान दे सकै छी। अहाँ एगो आत्मविश्वास अगर लोग के बढ़ावे लागी साथे खड़ा भ जइयो, मध्यस्थता क दियो, तो उहे लोग के एगो काफी सहयोग भ जाइए। तो हमर सबके सेवा में एगो ई छै, एगो एम्बुलेंस के सेवा छै। हमरा सबके पास डॉक्टर साहब के, जेना हमर सबके आदरणीय डॉक्टर साहब, गौरव डॉक्टर साहब लगायत के एहन बहुत डॉक्टर साहब के 60-70 गो डॉक्टर साहब के टीम छै। हमरा सबके जेहन जेहन बिरामी के फोन आयल, कोविड से रिलेटेड है और नॉन कोविड, तकरा सबके अगर कोनो समस्या है तो ओकरा सबके ऑन कॉल डॉक्टर साहब सबसे सलाह लेके ओकरा सबके मेडिकेशन के फैसिलिटीज ऑन कॉल कंसल्टेशन करवावे के आ लगाइत के अहाँके इहे 3-4 गो, ओना अन्य और जोन किसिम के समस्या होय हरेक किसिम के समस्या हमसब डील करै छी, लेकिन ई 3-4 गो चीज काउंसलिंग करे के, परामर्श दै के, डॉक्टर के, ब्लड, एम्बुलेंस और ऑक्सीजन के भी हमसब रखले छी। हालांकि की है, ऑक्सीजन जैसन चीज हमसब केकरो अगर कोनो बिरामी के ऑक्सीजने के आवश्यकता पड़ि गेलै तऽ घर में बिना दक्ष जनशक्ति के, बिना स्वास्थ्य कर्मी के रेख देख के घर में अहाँ ऑक्सीजन लगा के सफल होते से हमरा सबके ओते नहीं बुझाइया। हाँ, डिस्चार्ज भेला के बाद सिंपली ओकरा ट्रीटमेंट में देखे के लेल कतौ अभाव है ऑक्सीजन के अस्पताल में या अन्य जगह पर, तो वही जगह पर आपूर्ति करेला हमसब ऑक्सीजनो के छी रखले अंत में। लेकिन हमर सबके मुख्य उद्देश्य छै कि उनका सबके साथ डट के खड़ा होय के और साथ साथ अंचल अस्पताल के फेर चलायमान कराबे के, प्रदेश आइ जेना सरकार लग गेल छलियै उनका सबके ढकढकाबे के, उनकर सबके कमी कमजोरी औलाबे के, सुधार करे लागी उनका सबके आग्रह करे के। ई जे कोविड-19 क्विक रिस्पॉन्स टीम जे बनल छै, जाहि हिसाबसँ अपने कहलियै, तऽ एकरा एना कऽ बुझल जाय कि केओ कोरोना संक्रमित रहै या नहि रहै, कैलाकि अखन निषेधाज्ञा चलि रहल छै, सब केओ घरमे छै ने, एहन अवस्थामे केओ कोनो किसिमसँ अगर बेमार भऽ जाइ छै तऽ एकटा तऽ ई छै ने धारणा कि अस्पताल जाइ, लेकिन अखन तऽ अस्पतालो जाइ लए लोकसब डराइ छै। अगर सामान्य प्रकृतिके अगर केकरो कोनो रोग लागल छै तऽ ओहन अवस्थामे डॉक्टरके फोन कऽ कऽ सुझाव लऽ सकै छै, सलाह लऽ सकै छै, या कोनो दवाइ ओहन या ऑनलाइन कोनो वीडियो ऑनलाइनमे बात कऽ कऽ नहि परामर्श लऽ सेवा के सहयोग के कोनो दायरा नहि छै हमर सबके। 4 दिन पहिले इमरजेंसी वार्ड भी बंद छलै अंचल अस्पताल के। एहन अवस्था में प्राइवेट अस्पताल सब फीवर देखला के बाद डर से बहुत जगह नहीं लै है, तो ओहन समय पर ओकरा लग पुगे पड़लै। ओहि समय से कोनो डॉक्टर साहब रेडी भेलै, कोनो अहे पर रेडी भेलै, तो तै किसिम के जेहन किसिम के परामर्श होय, कोविड रिलेटेड होय, नॉन कोविड होय, और हमर सबके दायरा में रह के जेना हमरा सबके परामर्श देल जेतै तै के लेल एकटा डॉक्टर के टीम बनाओल गेल छै। के डील कऽ सकै छी, 20 गो फोन होतै तऽ 10 गो के तऽ नहि कऽ पाइ, लेकिन जे हमर सबके औकात छै, जते पहुंच, जते स्रोत साधन छै, हमर सबके टीम में आदरणीय मनोज शाह दादू छै, जीवनाथ चौधरी दादू छै, निर्मल चौधरी छै, शंभू शाहजी छै, लगायत के जे हमर सबके टीम छै, गुड्डू पांडे छै, तेना संपूर्ण लोक। अच्छा, एकटा व्यवस्थापन समिति सेहो बनौने छी ने? जी हाँ हाँ, उहे व्यवस्थापन समिति के छी। हिनकर काज की भेलै व्यवस्थापन समिति के? हमसब बेसी एकरा अभी तामझाम में सेवामुखी काज रखले छी, तामझाम बेसी हमसब नहीं रखले छी। हमरा सबके एना शुभचिंतक हिसाब से, सहयोगी हिसाब से डॉक्टर साहब सब छथि, लेकिन जमा जमी एहिमे और दोसर कोनो समिति नहीं। जे जमा हमसब अभी 26 आदमी के एगो टीम छी जे संपूर्ण लोक व्यवस्थापने समिति छै, जोन में हमर सबके स्कूल ऑफ डेमोक्रेसी धनुषा के अध्यक्ष मनोज शाह दादू भेला के कारण उनकर संयोजकता में कहियो हमसब सारा लोग छी। हमर सबके दादू जीवनाथ चौधरी दादू केकरो चिकित्सकीय परामर्श के आवश्यकता पड़ि गेलै तऽ व्यवस्थापन समिति के जे टीम छै तऽ हुनका सब लग कॉन्टैक्ट करऽ पड़लै पहिले, आ ओहि हुनका सब डॉक्टर लग कॉन्टैक्ट हेतै ने। सबके अपन अपन क्षेत्र छै, अपन अपन पहुंच छै, आ हमर सारा लोग कोई के एगो संयुक्त व्हाट्सएप ग्रुप टीम छै, केकरो ला जानकारी अबै छै तऽ उ सब ओहि ग्रुप टीम में रखी है। हम सब अपन अपन केस डील करली, जेकर ब्लड के जिम्मा है ब्लड वाला, जेकर एम्बुलेंस के जिम्मा है एम्बुलेंस वाला, जेकरा डॉक्टर के चूज करके कंसल्ट कराबे के है डॉक्टर के जिम्मा, डॉक्टर साहब सब ला रेफर करे के जिम्मा, तै किसिम के हम सब काज करै छियै। जेकरा ऑक्सीजन पुगाबे के है तऽ संपूर्ण चीज के अपन जिम्मेवारी बांट फाट कयल गेल है, और जेकरा जोन किसिम से समय भेल अपन स्वेच्छा से छै तै किसिम से 24 आवर संपूर्ण कोई अवेलेबल है। सबके अपन अपन क्षेत्र है, सबके अपन अपन पहचान है, सबके अपन अपन पब्लिक रिलेशन है, संपूर्ण लोग के फोन अबै छै, हम सब आपस में समन्वय कऽ के सहयोग करै। जी, और डॉक्टर साहब अपने से ई बुझऽ चाहब कि जे एकटा अखन जे कोविड-19 रिस्पॉन्स टीम जे बनाओल गेलैए, अखन निषेधाज्ञा चलि रहल छै देशमे नहि, तऽ एहन अवस्थामे ई कतेक आवश्यक छै ई, आ ताहिके बाद जे डॉक्टर सब छै ओ सब केना कऽ परामर्श देतै जे सब बेमार छै नहि, हुनका सबके केना कऽ परामर्श देतै? एकर जेनाकि अभी लॉकडाउन के ही आवश्यकता में संचार माध्यम के आवश्यकता है बेसी। वास्तव में ई टीम के आवश्यकता जे हम देखलिए ना ओहि दिन हिनका सबके जे हम ब्रेवो कहलिए एही के लागी, जिस समय लॉकडाउन नहीं ओहि समय तो आदमी तुरंत कहीं से कहीं पहुंच जाए छै, लेकिन संचार मीडिया के थ्रू पहुंचे के लागी तो सबसे बढ़िया समय उहे है जबकि लॉकडाउन है। उनको सबके जिनका परेशानी है वो जखनी बात करै छथिन टीम से, टीम डॉक्टर लग रेफर करै छै, डॉक्टर जखनी बतिया लै छै तऽ हिनका सबके इन्फॉर्मेशन तऽ भेट जाइ छै कि ओहि पेशेंट के ट्रांसफर करऽ पड़तै कि घरमे इलाज भऽ सकै छै। देखियौ, कुछ चीज एहन है ने जे चीज के वास्ते में आइ ओहो जब उठेने रहथिन ई टीम, जे बड इम्पोर्टेंट। आइ हमरा सबके जतेक भी यहाँ क्वारंटाइन सेंटर सब बनलै, ओ क्वारंटाइन सेंटर के यदि ठीक से व्यवस्थापन कयल जैतियै, 80% आदमी कोरोना के एटलीस्ट वही जगह फिल्टर भऽ जेतै, बशर्ते कि रैपिड टेस्ट भऽ जाए। कोई जरूरी नहीं कि हर कोरोना पेशेंट के हॉस्पिटल आने पड़े, आवश्यकते नहीं। 80% के इंतजाम वो क्वारंटाइन सेंटर में भऽ जेतै, 80% से बेसी के, ओहिसँ कमे के आबऽ पड़तै। लेकिन ओहिठाम बुखार लऽ के गेलखिन, ठीक छै, कॉन्टैक्ट में छलखिन ना, हुनका बुझल गेलनि कि कोरोना है, मान लियौ एक मिनट के लिए, लेकिन जरूरी तऽ नहि कि होबे करतै। क्वारंटाइन सेंटर में गेला, बुखार बढ़ैत गेलनि, तकलीफ बढ़ैत गेलनि। आब हुनकर जे टेस्ट रिपोर्ट 7 दिन में अबै छै, ताहि बीच में तऽ सब चीजे गड़बड़ा जाइत रहै छै। ताहिके लागि ओहो एगो इम्पोर्टेंट चीज रहै। आइ हमसब ओहो बात पे डिस्कस केलियै है। ई टीम जे है से हुनका एगो वीडियो भी सौंपलखिन, ओ इंडिया के वीडियो है, ऑल इंडिया इंस्टीट्यूट के है पटना के, जे कि वहाँ से वो बहुत बढ़िया व्यवस्था शुरू करने है कि क्वारंटाइन सेंटर में अपने के गांव में, अपने के म्यूनिसिपलिटी में वो खोल दियो, आ वही जगह पर 80% केस हो जेतै। यदि लेकिन कंफर्म करू 4 घंटा में, जेकर कि टेस्ट के गति बढ़ा के कर सकै छी, तऽ ओ कोनो बड़ी चीज ना है। लेकिन न्यूज सब जा रहल है, आइ वही ठाम सुनली कि एकटा आब जेनाकि मानि लियौ डॉक्टर साहब, कोई घर में छै, केओ घर में छै ने, हुनका कोनो समस्या चलि एलै, स्वास्थ्य समस्या चलि एलै, तऽ ओ तऽ कॉन्टैक्ट करतै डॉक्टर साहब सबके। आ दोसर तऽ एकटा जे कोरोना संक्रमित छै, तऽ हुनको सबके केना कऽ सहयोग करतै ई टीम? बहुत आसान छै। आइ ओहो सम्बन्ध में हमसब वहाँ बात उठेने छली ना, हुनका सबके एगो दऽ देने छियै एकटा वीडियो देखे लागी कि ओही जगह यदि अहाँ के बगल में एकटा, तऽ सब जगह पर आब करी, जेनाकि जनकपुर के बात लै छियै, एहिठाम पीसीआर होबे करै छै, दू ठाम जलेसर में पीसीआर भऽ रहल कलेक्शन, खाली हमरा सबके स्पीड अप करऽ के है ना। वही जिला में किनका 2 जगह और बढ़ा दियौ, कलेक्शन सेंटर बढ़ा दियौ, तऽ लोक के बेसी दूर तऽ नहीं जाय पड़तै, एक नंबर। दोसर नंबर की यदि फीवर है, वो कॉन्टैक्ट कैलखिन सेंटर में जे संक्रमित छथिन, संक्रमित के माने तो तभी कहि सकै छी जबकि हुनका पता चलि गेलिन टेस्ट के द्वारा, तऽ जतेक संक्रमित छथिन से सब लक्षण युक्त नहीं छथिन। 5 आदमी में 4 आदमी के लक्षणे न है, बशर्ते कि फैला सकै छथिन, एक आदमी के लक्षण है, ओहो लक्षण है तो सब आदमी के सीवियर लक्षण न। हाँ, एसोसिएटेड डिजीज जिनका है, जेना डायबिटीज है, जकर कि अपना सब यहाँ 13% के आसपास है आंकड़ा मास में, हाइपरटेंशन ब्लड प्रेशर के है, और किस्म के जे कुछ बीमारी है जिनमें शरीर के प्रतिरोधात्मक शक्ति कम भऽ जाइ छै, ओकरा सबके कोरोना बहुत बुरी तरह ग्रसित करै छै। तऽ ओहि अवस्था के लागि हमरा सबके एकरा एकदम माइनर मानि कऽ नहि चलि सकै छी। राकेश जी कहला यदि एतेक माइनर मानि कऽ चलि जेबै तऽ बाद में श्मशान के कमी पड़ि जेतै। ई बात तऽ सत्य है, कारण कि जनसंख्या जे है से 60 के ऊपर आब कम नहीं है। आ बीमारी के अपने के हम हाराहारी में बताइए दिलिए कि अर्बन एरिया में 13% प्रिडोमिनेंस तो डायबिटीज के ही मात्र, तो वही अवस्था में खतरा तो बहुत है। लेकिन जतेक आदमी के माइल्ड सिम्टम है, मॉडरेट सिम्टम है, उनका जरूरी नहीं कि हॉस्पिटल जाए, बशर्ते कि एगो ओकर गाइडलाइन है, वही गाइडलाइन के अनुसार हुनका ओहिठाम इलाज कयल जाए, तो ओहिमे डॉक्टरों के आवश्यकता नहीं बेसी। जी, जन बनल छै क्विक रिस्पॉन्स टीम, तऽ आब एहि टीमके सहयोग अब अगर केओ लेबऽ चाहै छै नहि, तऽ ओ केना कऽ सहयोग लेतै? एकटा तऽ अपने कहबे केलिए कि किनको अगर रक्त अभाव भऽ गेलै, तऽ एम्बुलेंसके समस्या भऽ गेलै, एम्बुलेंस नहि भेट रहल छै, से समस्या भऽ सकै छै, या ककरो चिकित्सकीय परामर्श चाही, तऽ एहि कन्डीशन सबमे अहाँ सब सहयोग करबै। आ मानि लू किनको सहयोग आवश्यकता पड़ि गेलै कोनो सर्वसाधारणके, तऽ केना कऽ अहाँ सब लग कॉन्टैक्ट करतै? हमसब अपने के सामाजिक संजाल मार्फत और मीडिया मार्फत अपन ईमेल, व्हाट्सएप नंबर और मोबाइल नंबर प्रसारण करले छी अपने के, और सामाजिक संजाल पर देखले होबे अपने, तऽ ओहि जगह से आ मीडिया के मार्फत से हमसब अपन नंबर दे रहल छी। हमर सबके नंबर पर फोन अबै छै, और वैसे भी ज्यादा हमर सबके जे टीम में 26-27 आदमी छै से संपूर्ण लोक समाज में दिन राति खटल समाज सेवी लोक सब छै। कुछ मेडिकल से रिलेटेड लोक सब छै, डॉक्टर सज्जन ठाकुर, विपिन यादव, अभिजीत शाह, डॉक्टर विजय शाह, डॉक्टर राजू शाह, तो संपूर्ण लोग कहीं ना कहीं समाज में खटले है, तो उनको सबके अपन अपन व्यक्तिगत पब्लिक रिलेशन के आधार से भी फोन अबै छै। तो वही सबके हम सब एक जगह अपन व्हाट्सएप ग्रुप में रह के ओकरा छनौट करके कोनो भी किस्म से जे लोग के समस्या है, पीड़ा है, देखियो कोविड के समय ही कोविड-19 रिलेटेड बनैले छी, लेकिन अन्य समय में भी अगर केकरो फोन अबै छलैया कोनो क्षेत्र से रिलेटेड समस्या होइ तऽ हमसब समाधान तऽ करिते छलियै। तऽ वही चीज के आब हमसब एगो संगठित रूप के, व्यवस्थित रूप के और जनता ला इजिली पहुंच होय, उनका सबके इजिली हमरा सबके कोई लागे, उनका सबके कि हमरा सबके आवाज कोई सुने वाला की हब, हमर सबके समस्या के लागी कोई हब। सिर्फ हम अभी के समय फिर से कहे चाहब, सिर्फ लोग के एगो आत्मविश्वास अहाँ दे दियौ, साथ खड़ा भऽ जइयौ, तो वैसे लोग के आत्मविश्वास न हो। एगो मध्यस्थता के मात्रे कमी है, जे अभी लोग के कोई आवाज सुनियो वाला न है। गरीब जेहनदार जे सब निमुखा जनता है, जे पीड़ा में है, तेकर कोई आवाजो सुने वाला नहीं। तो वही सब के हिसाब से हमर मीडिया से रिलेटेड हमर साथी भाई सब वही सब में छै, तऽ ताहि किस्म के हमरा सबके निरंतर फोन आ रहल है। हमरा आब अखन तक के बात करी तऽ केहन किस्म के सहयोग अहाँ सब के लिए, जे कि कोई समस्या पड़ल होय तिनका सबके, आ केहन किस्म के समस्या सब लऽ कऽ ओ सब अपने सबके संपर्क केने छलै अखन तक के बात करी तऽ? हमरा सबके कैले छै, काफी काफी लोग कैले छै। लगभग हम अपने के बता दी, हम सब डाटा रखै छियै। हम सब 2-3 गो 4 गो पेशेंट के काठमांडू रेफर कर लिए, एम्बुलेंस उपाय करवा के व्यवस्थापन क के। तेनाहिते 10 गो से 12 गो पेशेंट के अंचल अस्पताल में हम सब पठेलिए। अंचल अस्पताल में संबंधित जे डॉक्टर साहब सब छै उनका सबसे संपर्क करके उनका फॉलो कर देवे लागी, सहयोग कर देवे लागी समन्वय कर लिए। तेनाहिते हम सब एहि बीच में अभी तक ले ओना तऽ विगत से दिन राति हमर सबके काज है, लेकिन ई हमर सबके गठन परसू शाम में मात्रे भेल छै अस्ति। तऽ एतबा दिन में हम सब लगभग कते पेशेंट अहाँ के लगभग देखियौ राजेंद्र शाह पेशेंट के आप कोविड के नाम नहीं खोले के चाही। जनकपुर 8 के 55 वर्ष के एगो मेल के, कथी कही भोइल महोत्तरी के आदमी के, अहाँ के बाद महोत्तरी के, ओहिके बाद जनकपुर 15 के, ओहिके बाद जनकपुर 22 के, ओहिके बाद अपने के कबिलासा महोत्तरी के, जनकपुर 20 रुपैठा के, ओहिके बाद फुलगम्मा के, हुनका सबके सहयोग कयल जा रहल छै। मतलब एकटा बात आओर अपने से पूछऽ चाहै छी कि एकटा तऽ की छै कि प्रदेश सरकार केंद्र सरकार ई काज नहि केलकै ओ काज नहि केलकै, से उपराग तऽ छिते छै। आ एकटा इहो एहि बीचमे समस्या ई देखल गेलै कि जब एम्बुलेंसके जखन बात कयल जाइ छै तऽ किनको बोखारो लागल छै, कपारो दुखाइ छै या साँस फेरऽमे कनि दिक्कतो छै, तऽ तेहनो अवस्थामे जे सामान्य प्रकृतिके छै ओहनो अवस्थामे एम्बुलेंस वला के था भेल तऽ नहि अबै छलै, रिसीव करऽ नहि अबै छै। एकटा समस्या सब छै। अपने सब लए उपराग अबै छै ने अखन, तऽ केहन किस्म के उपराग अबै छै? या ब्लड के बात भऽ सकै छै, ब्लड उपलब्ध नहि भऽ रहल छै किसी उपराग से अबै छै जी। सरकार अपना जगह पर फेलुअर मात्रे नहि माइनस में छै, मतलब जे सब अहाँ सबके कांटेक्ट में अखन तऽ हुनका सबसँ आबि रहल उपराग केहन छै? जी लेकिन हम बात जोड़े चाहे छी, सरकार के भेला से फायदा के अलावा भी घाटा भऽ रहल है। उहे जनता के राजस्व से तीरल पैसा के, गरीब के खून पसीना के पैसा पर सब ऐश मौज कर रहल है। लेकिन जनता और अभी के समाज के जब बात करबी तो उनको में चेतना के काफी कमी छै। आइ के दिन में देखियो ई अवस्था में अहाँ एक दिसन लॉकडाउन करबै छी, एक दिसन अहाँ कहबै अस्पताल हमरा इलाज नहीं करैया, डॉक्टर इलाज नहीं करै हब, ई बेड न है, आईसीयू आइसोलेशन न है, आ एहन अवस्था में आइ तीज के नाम पर अहाँ पूरे बाजार में भीड़ लगैले छियै। ई जनता के अवस्था छै। अपने के ब्लड देवे लागी अहाँ हिचकिचाइ छियै, अहाँ के अपन जे जान प्यारा है, दोसर के जान से मतलब न है। तो कोनो डॉक्टर कोनो नर्स अपन जान खतरा में रह के अहाँ के केला सेवा करतै? जनता में भी अहाँ के सोशल डिसिप्लिन में काफी कमी छै। सरकार के तरफ से लैक ऑफ मेडिकल फैसिलिटीज एगो अपना जगह पर छिते छै, लैक ऑफ कोऑर्डिनेशन नागरिक समाज के जनप्रतिनिधि के अपना जगह पर छिते छै। ई सब हम 4 गो अपने के कमी कमजोरी जनाबै छी। Useless, weak and corrupt local representatives, ई 5-7 गो चीज जे छै से अभी के मुख्य समस्या छै। जोन में अपना दिसन से हम सब जनता के सरकार के तऽ अपने एगो बात जोड़लियै, एम्बुलेंस वाला बात जेना जोड़लियै, तऽ बता दी सिर्फ काल्हि के बात छै। आ आइ काल्हि हम सब सी डी ओ ऑफिस में भी गेल छलियै, सी डी ओ साहब से भेंट के एहि संदर्भ में गपशप करलियै। तऽ हम व्यक्तिगत अपने हमर सब दादू सब छलखिन हँ, लेकिन हम हुनका लए एके गो बात रखलियै, अपने जे शेयर करलियै से, सर जनकपुर के एम्बुलेंस वाला सब मोनोपोली कर रहल है, कोविड पेशेंट के बोके लागी सोचे छियै, ठीक छै, ओकरा सबके पास पर्याप्त पीपी न है, कोई घबराई है, कोई ड्राइवर नहीं तैयार है, नॉन कोविड पेशेंट बोके लागी भी नहीं चाह रहा है, ब्लैक में कनी कनी बोकी है, तो एकरा सब पर कार्रवाई करे पड़ले। तो वही किस्म के जे हरेक चीज में सिंडिकेट लगा के हरेक क्षेत्र माफियागिरी से बढ़ि गेल छै। स्वास्थ्य के क्षेत्र हो, एम्बुलेंस के क्षेत्र हो, प्राइवेट अस्पताल के क्षेत्र हो, और अन्य जे क्षेत्र छै, हरेक क्षेत्र में अहाँके एते ज्यादा मतलब आदमी स्वार्थी भऽ चुकल छै, अपन व्यक्तिगत स्वार्थ में सामाजिक दायित्व बिसरि गेल छै, लोग अपन रोल्स एंड रेस्पॉन्सिबिलिटी भी बिसरि गेल छै। तऽ ताहि सब चीज में हमसब सचेत, आग्रह, जनचेतना भी फैला रहल छी। आ काल्हि सी डी ओ साहब के एम्बुलेंस दिया भी हमसब जानकारी करेली, ओतऽ रेड क्रॉस के अध्यक्ष जी नरेश सिंह राजू सेहो उपस्थित छलै। हमसब गेली तऽ व्यापार संघ के अध्यक्ष और महासचिव जी सेहो अन्य काम से बैठल छल, तऽ ओ सब निकलि गेलै। तऽ ई हमर सबके दैनिक अभी के काज क्रियाकलाप है हमर सबके, हमसब हरेक किस्म से काज सम्बन्धित निकाय के पर ध्यान देबाक चाही। जी डॉक्टर जी, जी बिल्कुल डॉक्टर, हम सब जे प्रदेश सरकार के सामाजिक विकास मंत्री, सचिव, मुख्यमंत्री हम देखली एकदम निरीह जका की अपने के। एहि में एगो हम और बात की जोड़ देवे चाहब, ओहि के बाद डॉक्टर साहब के बात सब भी बहुत महत्वपूर्ण है, उनका से जानकारी मिलतै कि हम उनका सबके कमी कमजोरी कतऽ मूल्यांकन कर लिय। अंचल अस्पताल चाहे प्रादेशिक अस्पताल है, ओतऽ के मैनेजमेंट के संरक्षण ई सब दे रहल है या कार्यवाही नहीं कर पबी होय के कारण की है? ओतऽ के मेसू एगो बड़का नेता के भाई छै, तो उ सामाजिक विकास मंत्री अपन कुर्सी के डर से ओकरा कार्यवाही नहीं करी है। सामाजिक विकास मंत्री दोसर पार्टी से कंबाइंड भेला के कारण मुख्यमंत्री ओकरा नहीं करे, सब एक दूसरा से मुंह आंख में आंख नहीं मिलबी है, मुंह लटकबी है, एक दूसरा पर छिटकबी है। ई सब एकदम निरीह कमजोर बीमार जका प्रस्तुत भेले है आइयो। लेकिन हम सब कड़ा रूप में 3-4 गो चीज के मांग कऽ के लिए कि कम से कम उपचार के अभाव में जनता नहीं मरे, ओहि के व्यवस्थापन करू, सेहे बात हम सब कहि के आयल छी। हमरा सबके जानकारी देलक है, जानकी मेडिकल कॉलेज से समझौता भऽ रहल है, पीसीआर मशीन मंगवायल जा रहल है, लगायत के बात सब। जी आश्वासन बहुत भेटलै फेर। जी डॉक्टर साहब, तऽ एकटा ई कहल जाइ छलैए कि केन्द्र मधेशके जे अस्पताल सब छै, स्वास्थ्य क्षेत्र, शिक्षा क्षेत्र, एहि सब पे ध्यान दे नहि देलकै से कहल जाइ छलै ने। आब तऽ परदेशेके माथतमे सब चीज छै, आब 3-3 टा सरकार छै, तऽ आब की भऽ रहल छै? अपने केना कऽ देख रहल छी एकरा कि ई क्षेत्रके विकास किया नहि भऽ रहल छै? कोइ अस्पताले नहि पहुँच सकै छै, कोइ अस्पतालमे जाइ छै तऽ इलाज नहि होइ छै, तड़पि तड़पि कऽ लोक सब मरि रहल छै। देखियौ अखनियो एहिमे की है, एकटा तऽ एहिमे उचित ध्यान दिअ के जतेक चाहै छलियै ओतेक लोक देलखिन। दोसर कि जे बँटलै जखनी स्वास्थ्य सिस्टम तऽ बँटे लागी तऽ चलि गेलै 3-तेसर तह तकमे। लेकिन सबसे नम्हर चीज एहिमे की भऽ गेलै कि जे एकर ढाँचा रहै ओ समष्टिगत रूपमे चूर चूर भऽ गेलै। ई अपने के अभी एगो कोविड आके अलग ढंग से अपना आप के प्रस्तुत करके, भगवान ने करे कि में अब दोसर बीमारी सब आवे, नहीं तो प्रदेश सरकार सबके केकरो पास अभी और कोई भी बीमारी के कोई डेटा ना है। मलेरिया के डेटा पूछबे नहीं है, कालाजार के डेटा पूछबे नहीं है, कोई चीज के डेटे नहीं है अखन। कियाक नहीं है कि यहाँ रिस्पॉन्सिबिलिटी केकरो पते नहीं, केकरो देखल जाइ छै ने डॉक्टर साहब। एहि कोविडे के विषय में बात करी, ओना आओर समय में सेहो देखल जेतै ई समस्या तऽ बड़का समस्या छै एकटा की कि स्थानीय तह के जे कर्मचारी सब छै ने, स्वास्थ्य कर्मचारी सब, ओ सब कहै छलै, हम कहै छै कि हम स्थानीय तह के कर्मचारी छी, प्रदेश के बात हम केला मानबै? प्रदेश के कहै छै हम प्रदेश के छी, हम दोसर के बात किया मानबै? केंद्र के कहै केंद्र के छी। तऽ ई समस्या सब देखल जाइ छै ने। स्थानीय तह के कर्मचारी अब डायरेक्टर ऑफ जनरल हेल्थ के बात नहीं मानी छै। देखियौ ई चीज के लागी 1-8 बेर हम इनडायरेक्टली कहने छियै कि एकर एकेगो मात्र रास्ता है कि यहाँ के फिर से जिला जन स्वास्थ्य क के प्रदेश के नियम में परिवर्तन क के किनका केंद्रों से परिवर्तन करावे पड़तै, ओ कंसेप्ट लाभी पड़त, ताहिके बादे आ कर्मचारी सब ओकरा अंडर में रहतै, ताहिके बावजूदे कुछ भऽ सकै छै, अन्यथा किछु नहि भऽ सकै छै। आइ 1.5 महीना भऽ गेलै, 1 महीना 7 दिन अगाड़ी हम ट्विटर पर शुरू कयने रहियै एगो अभियान कि यदि बचाबऽ के है जनकपुर के आदमी के, प्रदेश के, तऽ जनकपुर अंचल अस्पताल के थ्रू आउट आईसीयू से लऽ कऽ जतेक वार्ड है सबके अहाँ फीवर क्लिनिक कऽ के बना दियौ। झंझट कथी है, तो जनरल पेशेंट कहाँ जेतै? तऽ अल्टरनेटिव मेडिकल कॉलेज है, मेडिकल कॉलेज के अहाँ जिम्मा दऽ दियौ, सब पेशेंट के वहाँ ट्रांसफर करियौ। पेंडेमिक लॉ में है, कानून में है कि यदि सरकार कोई प्राइवेट अस्पताल के एहि के तहत लै छै तऽ ओकरा उहे सेवा शुल्क लिअ के अधिकार होती जेकि सरकारी अस्पताल में है। एहि आधार पर हमरा से बातो भेल रहे अटॉर्नी जनरल के यहाँ, लेकिन अब कहलखिन कि डॉक्टर साहब हमसब 2 बेर प्रयास केली, हमरा मेडिकल कॉलेज के तैयार नहीं भऽ रहल है जे वहाँ के मालिक छथि, अब मालिक कहियौन जे कहियौन, आइ काल्हि तऽ डायरेक्टर कहल जाइ छै, ओ तैयारे नहि भेलन। तब हम कहलियनि तऽ पेंडेमिक लॉ के अंतर्गत टेक ओवर, अब तऽ इहे एगो रास्ता है। दोसर रास्ता रहे कि आधा बनल अस्पताल है अपने के मणिपाल वाला, ओकरा डेवलप कयल जाय, लेकिन ओहिमे तऽ शुरुआत से लेकर अंतिम तक सब कुछ डेवलप करऽ पड़तै, आ ई तऽ ऑलरेडी एगो सेक्टर है। तब आइ तऽ मुख्यमंत्री जी कहलन, हम तऽ आइ फाइनल कऽ लेने रही कि हुनका रद्दे कऽ देल जाय। तब आइ शायद 4 बजे, आब शायद होइत होते 4 बाजि गेलै, अखनी शायद मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग साइन होयवाला है मेडिकल कॉलेज से। 35 दिन आइ हमरा 37-38 दिन भऽ गेल अभियान के, लेकिन आइ शायद भऽ जेतै। तऽ एकटा तऽ निश्चित रहतै ने, 100% गारंटी तऽ नहि कहि सकै छी, एसिम्टोमेटिक के तऽ कोई जानकारी नहि है। आब अंत अंत सेहो चलि आयल छी जी राकेश जी, लेकिन एक जगह जी अपने अपने कंटिन्यू करू। हाँ, राकेश जी अपने की आब की छै योजना, जेनाकि आब तऽ टीम गठन भऽ गेलै, एकरा आओर नीक बनाबी, आओर सुन्दर बनाबी, जाहिसँ कि कोविड-19 के रोकथाम आ नियंत्रण में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह कऽ सके। देखियौ, बड़का बड़का चीज अपना जगह पर छै, आ सरकार के पास इंफ्रास्ट्रक्चर तुरंत ही बना नहीं सकी है चाइना जकाँ 10 दिन में 1000 के बेड, लेकिन जे बेसिक चीज छोटा छोटा चीज छै समाज में, जनचेतना, मध्यस्थता, बेसिक बेसिक चीज छोटा छोटा चीज करे के आवश्यकता है। तो आइयो गेलिए मुख्यमंत्री सामाजिक विकास मंत्री जी निरीह भ के ना कथी कहै छलक, सचिव नहीं रहैया, केंद्र एना कहैया ओना कहैया। हम सब की कहलिए कि जे संरचना छै यहाँ ला, अंचल अस्पताल, प्रादेशिक अस्पताल, जानकी मेडिकल कॉलेज, देखियो बीरगंज में 2 गो प्राइवेट हॉस्पिटल के अहाँ के कोविड हॉस्पिटल बनलकै, टीचिंग में ऑक्सीजन प्लांट लगवलकै, मतलब छोटा छोटा चीज। लेकिन जनकपुर में अहाँ के 5 महीना में जे पहले एकरा सबके पास डाटा होबे के चाही, तैयारी करे के चाही, आगामी तैयारी एडवांस में कि जून में एते संक्रमित होते, जुलाई में एते होते, अगस्त में ये अवस्था होते, तई किस्म से तो छोड़ दियो, 5 महीना में एगो पीसीआर बढ़िया से संचालित नहीं कर सके। अगर एगो मंत्री, मुख्यमंत्री, मेयर के 1.5-2 करोड़ के गाड़ी खराब हो जाता है तो 10 लाख, 2 लाख, 1 लाख में मरम्मत नहीं कराते, 3 दिन के अंदर में दोसर ब्रांड न्यू गाड़ी किन लेते। पीसीआर मशीन किने लागी एकरा सबके कहाँ दुना अभाव हो जाही, यहाँ के नियम कानून नहीं मिली है, एन नहीं मिली है, ई नहीं मिली है, प्रक्रिया काने लंबा भऽ जाइ छै जी, प्रक्रिया लंबा भऽ जाइ छै जी। ई सब कत के गिरोह में है, हम अहाँ के प्रश्न बता दी। शहीद के नाम पर, मधेश आंदोलन के नाम पर चोर नहीं लुटेरा डाकू सब बैठल छै, बाल बच्चा के अपन ठेकेदार बनैले है मंत्रालय में, कर्मचारी के और अथी के अहाँ के हाथ बांधि देले है, बिना दांत के शेर बना के ओकरा सबके छोड़ देले है अहाँ के। कई किस्म के अवस्था में एको गो निर्वाचन क्षेत्र में जनप्रतिनिधि सब, जितलावा निर्वाचन जनप्रतिनिधि सब लापता है, मरि गेल है, गुमशुदगी के रिपोर्ट लिखावे पड़ते पुलिस में हमरा सबके की कथी, तेहन केकरो अपन अपन क्षेत्र पर कनको ध्यान न है, से अभी के अवस्था हम सब देख रहल छी। तो हम सब की है कि जतबे सकबै अपन व्यक्तिगत इंडिविजुअल आ सामाजिक संस्था से हम सब की करबै, एगो वेंटिलेटर कीन के ला पबै नहीं, अभी भाड़ा पर लाबी है, उहो सीडीओ साहब अपने के कथी के गारंटी में बैसले है, तब एगो संघ संस्था हम सब प्रयास में छियै। तो हम सब प्राथमिक सेवा दे सकबै, आत्मविश्वास दिला सकबै, ताहि में कमी न विगत में छलैया। हम विगत में भी अपने से इंटरव्यू में आयल छी, हम की की काज करलियै ई लॉकडाउन में, हमर टीम की की करले है से सब कोन लोग के नजर में है। हम सब एकरा आप देखलिए कि हम सब अभी सरकार के बाइकट कऽ के हम ही सब समझीमा ले लेबै से वाला बात न है। प्राथमिक चरण में लोग के साथ में खड़ा होए लागी हम छी, लेकिन सरकार के ढकढका के हम सब दबाव दे पड़े, अनशन में बैसे पड़े। विगत में भी हम सब अंचल अस्पताल के सुधार के क्रम में जेल नेल भोगले छी, एगो मेसू के कालो मोसो करे पड़ल रहे त एकरो आब ई सब आई मंत्री जी कही 1 महीना मात्रे बाकी है, 1 महीना बाकी त दिनहु एगो डायलिसिस के पेशेंट मारबे यहाँ, ई एते निरीह छै, बुझी ओकरा कार्रवाई करब तो उ कथी कही है महेंद्र राय यादव जी के भाई है मेसू, उ ओकरा कुर्सी पर से हटा देते। सामाजिक विकास मंत्री के कहीं कार्रवाई करते तो मुख्यमंत्री के जसपा वाला के रासपा वाला हटा देते। से अवस्था में ई सब सोची है, 2.5 साल और सीट है पकाओ, जनता के जीव जान से एकरा सबके कोनो सरोकार न है। लेकिन ई सब ई बात नहीं बुझ रहा है कि जान ओकरो सब पर खतरा है, सब 55 से ऊपर के है। शुरुआते से जे हल्ला है कोविड-19 अहाँ के जते बीपी डायबिटीज थायराइड वाला पेशेंट है 55 से ऊपर, सबके हद हकी समझते, युवा सब कनी कनी ठीको है, सबके दम फूले लगते, सबके सांस बंद भ जते। आ बेराबारी अहाँ के जेना दिल्ली में भेल छलैया कि कथी अपॉइंटमेंट लै पड़ै छलैया शमशान घाट के, तेना अपॉइंटमेंट लै पड़तै। से अवस्था हम सब बहुत पहिले ओहन अवस्था नहीं आवे आ समय में सब केओ अपन अपन ठाम से काज करी। जी डॉक्टर साहब, अंत में डॉक्टर साहब अंत में अपने की सुझाव देबऽ चाहबै? सर्वसाधारण के लेल सुझाव आ सरकार के लेल सुझाव अगर दिए पड़े तो की देबऽ चाहबै छोट में? सर्वसाधारण के सुझाव में बस एतबे छै कि अपना आप के अहाँ कतेक दूरी तक लोग से मेंटेन कर सकै छी से करू। कोई आदमी से गप्पो करै छी तऽ 10 मिनट कॉन्टैक्ट टाइम से कम करू। 10 मिनट कॉन्टैक्ट टाइम एकरा लेल काफी है आबे लागी। दोसर, मास्क पहिन कर एना एना नहीं करू, हाथ कहीं पड़ जाइए, आँखि हौआए, बूढ़ आदमी सबके ड्राई आई होइ छै, आँखि सूखल रहै छै, हौआइ छै बेसी, ओकरा नहि छू जब तक कि हाथ नहि धो लेब। हाथ के रोकू, हाथ के रोकऽ के बेसी है, हाथ धो लेब ताहिके बादे मुँह पर हाथ लऽ जाउ, अन्यथा नहि लऽ जाउ। कोई तरह के यदि बुखार आवे अपना आप के अलग कमरा में कर लू, बस अपने आप के अलग कमरा में कर लू, दोसर के नहीं आबऽ दियौ अपना पास, अपने घर में। ताहिके बाद अहाँ सहयोग लू, अहाँ एही टीम से बात करू, इहे अहाँके रास्ता बता देता, अहाँ अपन जाँच करा लू, देख लियौ। यदि कनिको बुखार के साथ 2-3 गो चीज के ध्यान राखऽ पड़ती जे विदेश में न है, वेस्टर्न कंट्री में, इंडिया में है, नेपाल में है या कनिका अरबिक कंट्री में है, कनिका दिन के लागी सांस के गंध कमजोर भऽ जाइ छै ओ, या नहि सुनि सकै छै, स्वाद मीठ के लागी नहि भेट रहल है एहि इलाका में। अरबिक कंट्री में खट्टो के प्रति भऽ रहल है एहि इलाका में, इंडिया में एहि पार्ट में हमरा खट्टा तीता सब बुझा लोक के बुझा रहल है, मीठा के प्रति कम भऽ जाइ छै। लेकिन ई नहीं है कि सब चीज हेबे करतै। यदि किनको अहाँके भेल तुरंत कृपया अपन PCR करवाओ, अपना आप के आइसोलेट करू, मास्क कखनियो नहीं खोलू, घर में अपना परिवारों से जखनी बुखार लगैया बात करे लागी दूर से बात करू। जी, सरकार के लिए सुझाव डॉक्टर साहब? सरकार के तो बहुत सुझाव की 2-3 टा काज तत्काल कऽ दिअ पड़लै? 2टा काज कऽ देथिन यदि तऽ भऽ जेतनि कि 2टा चीज छै, मशीन मैन पावर कऽ दौ आ व्यवस्थापन जे है ओकरा कनिका कागज पर नहीं रख कऽ वास्तविकता में लाबू। जे कि क्वारंटाइन सबके स्थिति है वो कुछ फोटो आई हमरा सबके देखल ना, हमरा ओहू ठाम अपने सदस्य ओहिमे सुधार कऽ दिअ पड़लै, क्वारंटाइन आइसोलेशन के सुधार कर दिअ पड़लै। खत्म है। जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत भऽ जाइ छै, बहुत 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 धन्यवाद दुनू गोटे के। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर गौरांग मिश्रा, तहिना कोविड-19 क्विक रिस्पॉन्स टीम के सदस्य राकेश विक्रम शाह। आइ हुनका सबसँ बातचीत करै छलियै जे अखन एकटा कोविड-19 रिस्पॉन्स टीम गठन कयल गेल छै, ई टीम के काज की छै, ताहिके संगे प्रदेश सरकार अखन जे काज कऽ रहल छै कोरोना रोकथाम आ नियंत्रण के काज जे जेना चलि रहल छै एहिमे की कमी कमजोरी छै आ की की सुधार करऽ पड़तै, यावत विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।